तोरा सार की लाख बारी मना कर छी तो तू बात बुझ गए हैं। देख लो हम अब यहाँ काम नहीं करे छी, हमरा यहाँ फसाबै छी। ए हम फसबै छी, हम फसबै छी गए, हम फसबै छी। हैं आदमी सब कते मूर्ख है, उ सब झूठ बजता है। बोला तोरा कहले मारै छियै, तोरा कहलिए 50 बाजी, तोरा कोनो चीज में कमी करबो तो हमरा मोबाइल के तो तू जे कैसे करे छी नहीं, करे छी कि नहीं? बहुत दिन खाली गा कथी करे छै? लाख दिन कहै छियै माछ खायब, माछ नहीं आनि दै छै। कहै छै डोका खायब, डोका नहीं आनि दै छै। तो डोका कहली नहीं चले घर में तो तू जे चीज नहीं चलते चलतै, डोका खेला नहीं चलतै। आ माछ तो एक हफ्ता बाद तक खियौनी नहीं होने। हां तो हम कथी कह देलियै? के कह देलक? कथी से कहू त के कल के पूरा गांव में शोर है। कलकतिया वाली एक रंग के जिबलाही है, सबके घर घर मांग के खाए। हां वकर बेटा से के करे जी बैंक का खा लेलियै या के कहल कब से नाम कह नहीं कहबिया त हम थुइर देब। नाम के रखे तू का जाके फेर ओकरा घर लड़बीतै है, कोई कहलकै नै भ गेलै। हां त कथी कतौ जाइत रहै छी, बूढ़ पुरान छी, कोई कहलक काकी खा लू त खा ले छी। ए तब तोरा कोई देतौ ग जहरो the पिएला कभी काट कर कहतौ काकी जहर पी लू त पी लेबै के मतलब। त एते याइन हो तोरा लागल, एते याइन हो त कैला नै याइन क दै छै। आइ गे किन के तो लाइफ के नहीं दै सामान किनला से होइ है त कथी करला से होइ है त कथी के समय भेलै, देह बूढ़ भेल त कमती में रानि पका क देब तब न। ए तोहर देह बूढ़ भ गेलौ, समय भ गेलौ। हम कथी अभी जवाने छियै? यस कथी न नहीं देखू वाला ने बात कोई दे बना के दियौ, बोल बना के दियौ। रे बाबा रे सुनै गेला। हां समय गेल छै बती की तारटी घर में पागल बना देलको। बदल का की पूछ कथी भेल ग? कथी भेलु बौआ रे? ए अपना टोल के छिछा बर खराब हो रे बौआ। तोर छिछा बड नीक हो। की करे हे कतौ जाय छै घुमाला त कोई कुछ खाइत रहै त मांगै नै छै, ओ अपने से the दैया आ the दैया कनिका खा लै छै त ओ आबि के बुढ़वा के कान भरि दैया। 3 दिना से घर न मारा मारी होइया। तो सही बात है कहू काका, कुछो खाए के मन करी हो तो काका कही वाइन देतौ। अगर हम कहाँ केकरो लग जाय छै भीख मांगला कि कोई जे कहे तोरा कहे बेटा रे कुछो खा ले त ई कोनो भीख मांगे अइले आय आ उनटे हमरा बुढ़वा के चढ़ा दैया, बुढ़वा पिन पिन पर। जब काका के पसंद नहीं त कैला जाय छै खाए टाइम केकरो अंगना में कुछो मांग केकरो घर में कर तो लिखो। हां साग के लाख बारी मना कर छियै नहीं जो केकरो से मांगे ले तो जे चीज के जरूरी पड़े हो तो हमरा एक बाजी क नहीं लाइफ के दो त फेर हमरा कथि कहि तो काका सब चीज सहकारबे करियौ त तू कैला जाय छै ओहन काज कर। हां ओहन काज हम कैला कर नहीं करबी जा। है नहीं मारो जा घर में जा शांत से। आइ दिन से जे सुन लियो केकरो मुंह से ने त जिंदे साग मर्डर क देबू, काट के गाड़ देबो जमीन तर में, बुझबै बिना घर वाली के रहबे। दूरा दिन हम जाय छल हम कैला काकी कह देखली बौआ देखली हमरा टोलबैया मार खियबैया, टोलबैया मार खियबैया हमरा बेत कैला। आप एतबे सोची जे तोरा खियबी हो सेहे झगड़ा लगबी हो त उहे ना तब ओहन काज करब कैला। आप दोबारा नहीं जइयो का सब घर खाइब मान नहीं जेबी। गमागे कते मीठा आम छलै यो, बड़ नीक लागि गेलै खाइते। काकी यनी आउ ना। कथी यनी आउ ना? कथी कहै छ? बैसू ना। कथी कहै छ? मालदह आम अनलियै बाजार से कीन क। हां से लियै बेट ना त बड्डे रहली केहन होतै केहन नहीं, लेकिन बड़ मीठ है। आन दू खेबै? नहीं खैबे हम नहीं खाइ छी। खा लू ना काकी। नहीं हम हाथ उठा नहीं खाइ छी। नहीं आइ उनटे खिया दे जाइ छी पिया दे जाइ छी आ तब जाके हमरा बुढ़वा के कहि दैया हमरा बुढ़वा थुरैया। नहीं हम खाइ खा लू ना। नहीं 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 खाइ नहीं खाइ यो यो आइन दै छी रुकू ना। कैला खाइला नहीं हम खाइ छी। हमरा लोक एना पोल्हा क काकी काकी क क खिया दैया आ हम खा लै छी त उनटे हमरा फंसा दैया, झगड़ा करा दैया घरवाला सा। नहीं खाइ त जाओ, नहीं हम अपने खा लेब। बाप रे बा कथी कह खाना खाइ छी गाय? हां काकी खो ना। नहीं खेबे। कथी कहैया माय कतऽ गेलौ? कतऽ गेलौ माय? खेत दिसा गेल खो ना। नहीं खेबे हम। कहलियो जे माय से कनिका काम छल हमरा। कोन काम? यहिना छलैया कनि घर के काम छलैया दोसर बात। काकी गेल छै कनि खा ले न, बड नीक बन। नहीं गे नहीं खाइ छी हम कान पकड़ि लेली। आब आँखि बैठे बाउ मारे हम नहीं खाइब। हम आइ गई कैला नहीं खेबी काकी गई? एहि दुआरे नहीं खेबै, सब गोरा अपना टोला में जाइ छी कतौ कोनो चीज सेहनता से कहलक जे खैबै आ कनिका खा लै छी बौआ गै त हमरा बुढ़वा के कहियो आ बुढ़वा के जखने कहै त बुढ़वा हमरा नगद हिया के मारैया। वन चुगली नहीं छी हम सब दोसरे नाहित का नहीं ज्ञान केकरा पर विश्वास करियो के है असली के है नकली केना पता चलेबै नहीं होते हमरा बुते तोही खो हम भात खा लेना नहीं कहबौ ग नहीं खइबो त कत खियाबै छै काकी कनिका खा लेना नहीं गाय नहीं खइबो तोहर क्रिया किछु नहीं कहब लेना नहीं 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 खा लेना कनिका देख ले नहीं कहबी केकरो नहीं नहीं हमरा नहीं कह के कतौ कोई देख लेते हमरा बुढ़वा के कह देते हमर बुढ़वा अच्छा नहीं कह देते मारते मारते क्यों नहीं खा लेना। देखी बात बुझ नहीं तो हमरा से फिर बुरा कोई नहीं होतो फिर धोखा से मार देबो गिर पड़तो फिर हमरा घर वाला के कहबी हमर घर वाला फिर पटिया कह दे हम नहीं मार खाइ छी मार खात खत्म थे त काकी कन कन के चीख लेना केहन बन गे माता रे तो पठा दिया है से यान पानी वाली बन तोरा सब से हमर घर वाला आइन दैया बूढ़े भ गेले त सब चीज आइन दैया चाउ चाउ आइन दैया माछ मौस आइन दैया सब चीज आइन दैया करै छी। कहिया साथे बिखाइन तू भ गेल काकी सब दिन से हम जते सही करै तते लोक सब नहीं मानैया तै दुआरे कन के खा लेना जे बात बुझ ना भात दाल भुजिया पे ते गुमान है हम तरुआ बघरुआ खाइ छी त आन दिना त नूनो भात रहै छल त माइन क खा ले छलै आई कते घमंड भ गेलै ओकरा। इह काका ओ काकी केला रे मारे आउ की कहियो सबके सब दिन ओकर एकेटा बाइन है सबके घर जेतो माइन के खेतो वो हमरा नहीं उचित बुझाय। ओ पहिले से ओकर जीव पातर है बुझला ना खैने पीने चसगर खा ले त की भ गेलै बूढ़ पुरान है जीव पातर जीव के कंट्रोल करे के चाही ने सब आबि केना बेइज्जती करे त हम कथि सही जेबै बेइज्जती हम वन सहे वाला आदमी नहीं छी त मारबो नहीं समझबो वो आदमी बुझ जतै त तू त लगै छौ पिन के लगै छौ मारही लगै छौ खाली समझाबते समझाबते अपने थेथर भ गेल छी तै दुआरे ओकरा चप्पल जूता से मारै छी तब बुझे। बेटा के विदेश पठा देने छा बजा दह बुझला आ तब बियाह क दह कन्या जे रहती घर में त सब काम हतो उहे सोचने छी आब ओकरा बोला के बियाह करा दै छी तब त एक नजर रखबो करते न बुढ़िया पर। एमे तोरो गलती हो तू जना कहै छौ ना तू कते बड़ा कंजूस छा ना सबके रे सार कथी में हम कंजूस आइ केने छी रे जे जे सामान करके से लाइव के देबे करै छी हे मुनि खलबाब सब सामान जे लाइव के देबो त दोसर घर जते मांगू। अच्छा तोरा से हम मुंह लगबे के नहीं हम जाइ छी घर समझाबै छी त बाते नै बुझी कथी तू समझाबै छी समझाते समझाते हम पागल मां बिखा बुढ़वा तै दुआरे घर में झगड़ा होई खाली की नीक लगे है बड़ नीक लगे खाय। हमरा लग जब पैसा पठैने छली यहाँ के भैंसुर हाँ से तो हम खर्च क लेलियै ये हम कहियो ना बौआ के पैसा पठा देतै नीक नीक चीज खाब करबे कथी होते पैसा ल के। हाँ ये रुको आई फोन करती नहीं त कहबे पठा दिए लागे। हाँ आब त हमरा लग पैसा नहीं रहि गेल जब पैसा सब छली ने से राशन पानी सब ल लेलियै घर के। कनिया हे काकी काकी बैठू ना मछिया कहाँ है नहीं कुछ छोड़ दा ओहिना छलिया बैठल है अकेले नहीं मन लगैया ये भैंस ले लिया कहै छियै बुढ़वा के जे ये बेटा के बियाह कऽ लू बेटा बाहर पढ़ै है। हाँ त सब बुढ़वा बात नहीं बुझे है जे बेटा के बियाह भ जेतै दोसगरुआ भ जाए हे राति तक कहुना कटि जाइ है आ दिन पहाड़ भ जाइ बुढ़वा खा ले तब खा के चौक क पर कथी कथी करैत रहै है भरू दिन हमरा पहाड़ भ जाइ दूर मरद सबके उहे चाइले छिछा रही ओहि दुआरे हम अपना वाला के ओहि घर नहीं रह दै छी कि यहाँ बेटा के नहीं देखली विदेश पठा देलियै या ये कथी बनेल हो कथी खाइ छ पास्ता खा ले काकी। नहीं नहीं हम नहीं खइबे हम नहीं खइबे हमरा शपथ हम खइने छी हम नहीं खाए कतौ खा ले छलियै कनिका मनिका कोनो कोनो चिल्ली बरछाबर लोक जाके हमरा बुढ़वा के कहि दै छलै बुढ़वा हमरा नौक दैया के बात कहिए मार दूर तो हम सब कैला कहबै हमरा ओहिसँ कोन लेना देना। ये काकी हे बड़े नीक पास्ता बनेने छी चाउ चाउ फेट के खाउ ने बड़ स्वाद लगै। नहीं हम गोर लगै छी हम नहीं खाएब ओना बातचीत करब बतियाउ आ नहीं त हम जाइ छी हम नहीं खइबे। ना काकी ये खाउ ना नहीं ये अहाँ देखियौ ओहि चीज से अनूप है हमर बुढ़वा बुढ़वा के कुछो होतै त हम केना रहबै तै दुआरे हम बुढ़वा के शपथ खइने छी। दूर यही नहीं खाब ना त जाउ ये रसली आई ले नहीं आबै छी पास्ता ले नहीं आबै छी कनिया छोड़ दा छोड़ दा। ये केहन बात करै छी काकी हमर हमर बच्चा के शपथ खा लू ना। देखी त लेकिन तोरो मुंह बड़का भारी खराब है ई आग्रह हमरा नहीं पचैया बच्चा के शपथ खेला आ नहीं खेबै त केना होतै। आ ये काकी यहाँ ये अबैत रहै छी हमरा दूरा पर त नहीं देख छी कुछो कुछो खा खाइला दैत रहै छी यहाँ के आ नहीं खाइत रहै छी त हमरा नीके नहीं लगैत रहै। हम बुझै छियै आ यदि खा लै छियै त हमरा हमर बुढ़वा के पता चलै त हमरा मारै की कहै छी ये काकी। ये काकी कनिका खा हम नहीं कहब मगर हम नहीं कहै छी आलू खा खा होतै होतै खाए। हां त कथी भ गेलै खा न केकरो नहीं कहियो कनिया हे गोर लगै छियै केकरो के बच्चा के शपथ देला तै पर खाइ ल पड़ैया। हां खाउ हम कैला कहबै काका के। कत्ता चल गेलै बुढ़िया गोलगप्पा आय हम मौगी के देखली गा तोरा मौगी के हां हमर घर वाली के अच्छा घर वाली के हां त केकरो घरे पर चटिया खाइत बाहर बेटी के ओते मार मार छी तैयो ने अपन चाइल बच छोड़े जाय छी जत्ता भेटे ततै सार बेटी के ओत बात क देबी अरे एकटा बात कहता तू कथि कहली गा तो परचटिया है त परचटिया नहीं कहिए ए एकर मतलब तू सार के जत्ता पुतले अकेले दबाब दे सार के भाई गेला आइ बाप से भेंट करब तू रुकता त आब कहू काकी केहन बनल है बड़ चिकन बनबै छै दूर काका के नहीं कहबा चलि आब हमरा दूरा पर खाय लागी हमरे छी बड़े निक निक नाश्ता सब बनबैत बेरिया के आब हम कतौ नहीं जाब तोरे घरे बाबा बतियाइला हां केकरो नहीं कहबो नहीं करब पहिले कहबा तू साहब आ नहीं केकरो कहिह भला आदमी के काम तो नहीं कहिह काका पास्ता खैबै अच्छा अपन पास्ता अपना घर में रख कनका खाउ न काका या कह दे छियै पीट ले लड़ा अपन पास्ता अपना घर में रख दिमा दिमा कथी बोल ना काका हां रुकू ना बोल रुकू ना बौआ के सप्पा देलकै त खा ए अभी तोरा बौआ के सब देलको आ कहूं जब बाद में जे सबके गांव में जाके कहते कलकतिया वाली हमरा घर जाके पास्ता खेलते त बोल वाला ए बात चुपचाप रह तू अभी हमरा तू घर वाला घर वाली के बीच में बात चल रहा है तू अपने बीच में बात खाद खुमाने त दुश्मनो के नहीं मारै हां त अपना घर वाली के मारै छी दुश्मन के नहीं मार छी अपन आदमी के मार छी गोर छी है गोर लगै छी हमरा मन खराब है हमरा नहीं ओते ए मन खराब हो गेलो आय कथि भेलो का कमजोरी बेमार कमजोरी बुझाइया ओते नहीं मारू ए आय तू मार खा ले आ साँझ में तो आ चार बोतल पानी चढ़ा दे ये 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 गए भाई गए यहाँ के खाय के मन हबा नहीं त आइन दै छी एक बाटी मंगरोना नहीं या हम नहीं कहलिए केकरो घरे कान पकड़ै छी काका बड नीक बनल खेबै बड नीक बनल त अपना घर में राख ना कत्ता भगे जा साढ़े कत्ता गे मां गे गोर लगै छी आब नहीं खबै हां चल कहां रे चल जा छी काका यो यहाँ जे यहाँ आबि के दोसरो दूरा पर घर वाली के मारै छी अहाँ के नीक बात हां लगै त नीक बात लगते ना हमर घर वाली मारू चा काटू चा तो कथि होया खा लेलकै त कथि कैला खेतै दोसर के घर में जा कैला खेतै नहीं हम सब पड़ोसिया छी पड़ोसिया कोनो काम नहीं आती यहाँ के तू अपन काम से काम राख जना ई अपना केकरो घरे जाके खैबे नहीं करैत होतै बाप रे बुढ़बा के बड़ा घमंड मगर भ गेलै देखी त खाइ छलिया केना के चपले चपले मारलक कोरही बा बुढ़बा।